चा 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 हे कन्या की भेल बैठू बैठू पहले ये गमैया सुनू ना की भेल की भेलै हे भौजी की जाने बौआ हम तो सुन के उठलियन देखलियन एकरा एकदम ढकरत गेलन घर से हमरे उहे लागै है चलो ते एकरा नेट हवा लंगलो जा पड़ते कनी न चल चलू न बौआ बाप रे भाई पड़े गई देखै छियै हमर दियौरो ने घर पर है कन उठू ना कनिया उठू चलू बाप रे बाप की हो गेलै कनिया के अरबा चार के अछत ला ले ठीक ना हां आ चार गो लौंग ल ले की ल ले हां लौंग लौंग चार गो ल ले ठीक ना। अहाँ के गांव में जहाँ भी चौबटिया है तो जहाँ भी चौबटिया है तू चौबटिया पर जाकर चारों कोण पर गिरा दी ठीक ना। तक बाद जो आब ना तो पीछे एक बार भी मुड़ के नहीं देखा, एक बार भी नहीं मुड़ के देखा पीछे एक बार नहीं, समझ लिए ना। और रास्ता में कोई तोबा करे बाबा कोन लागे छियन बाबा। अच्छा खुश रह खुश रह, आजा बुआ ठीक हो ना, ये काम तू कर लिया ठीक है। चलिए हमरा करे कन्या के ने हां हमरा सब बाबा देखिन ना हमरा आर के छोड़ दियो वहां बुआ साइड में बगला साइड में रहो। बा बा ओ एकरा देखबा पड़ते की बात छै एकरा में कनी। आरो बहिन के एकरा जे हो ना हम बता रहल छियो तोरा गांव में कोई खाना खाए तो हिचकी लागत लागत मरलो वा। हां ओहो उहे छेदिया काका के उहे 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 एकरा एकदम बुझाओ ते बाबा ढकलत घर से निकललै हन। अच्छा से अच्छा से अच्छा चिंता नहीं ले तू, हम तो अच्छा तार नहीं दै छियो ओते, लेकिन तैयो एक जे हो ना कहाँ जा तो कोई ठीक है न हो निकाल दे जल्दी देखो बाबा। अच्छा ठीक है तू चिंता नहीं ले ले, हमरा बड़ा टेंशन है बाबा हो। हमर दियौर के एकलौती बहू है कन कोन मंत्र मारू बाबा हो जल्दी मारू। ओ बाबा कोन मंत्र मैं के मैं ओए ओए तू डर जाओ नहीं, ओए तू शांत रह बे, ओए तू बोल के छे तू काय गो छे बेटी छे हो फेकना के बेटी छे। हमरा पानी चाही आ दू गो मरुआ के रोटी चाही। पानी चाही तोरा तोरा पानी ना नहीं मिलतो मरुआ ना हम नहीं जाए वाला छियो। तोरा पानी पहला के ना दे दियो तू भागबी यहां से कि नहीं भागबी? हम नहीं भागबो हमरा पानी दे। तोरा पानी दे देबो तो तू पड़क जाबी, तोरा पानी मिलतो। ओम ह्रीम क्लीम डिलीम डिलीम चामुंडाय नमः। ओम ह्रीम क्लीम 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 चामुंडाय। हम नहीं जाबो। ओम ह्रीम क्लीम हम नहीं जाबो नमः। तू नहीं जाबी? नहीं हम जाबो। तू नहीं जाबी? नहीं बाबा। हां नहीं हम जाबो। पूछियौ ना कि कथी ला धऽ लेलकै हमरे साथ मिले धऽ ले। अब सात गो लियो सात गो छी खा लेबो। खा जाबी तू? हां रहते ही मत तू खा जाबी। एना छिछिया छियै राक्षसनी जका। कहां रहै छी गे तू? रहै छी कहां? हम रहै छी तोरा पोखरी पर, तोरा घर के पाछा में रहै छियौ। हमरे घर के पाछा में तब तो आरे तोरा एकदम भगावे में मन लागतो गे। तू नहीं भागबी? तू नहीं भागबो। तू नहीं भागबी? अब सात गो दे, सात गो मरुआ के रोटी दे और 2 किलो सिधरी के तरकारी दे। अच्छा तोरा सब मिलतो हमरा से त केहन केहन भूत भूतनी सब भए गेलै। हम नहीं देबो। तू नहीं जाबी? हमार नाम एलै छै तो 4 कोस दूरे से भाग जाय, तू नहीं भागबी? तू रुक ना, तू केना नहीं भागै छी? हम नहीं भागबो। तू नहीं भागबी? नहीं। अच्छा तू देखी तू जल्दी दे। क्लीम चामुंडाय नमः। ओम ह्रीम क्लीम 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 चामुंडाय नमः। हटि गेलै बाबा हो। हाँ हाँ ये भागतै केना नहीं देखी ना, ये हमारा ये केना नहीं भागतै से। आय उठ मुड़ी ऊपर कर। हम एगो जंतर दै छो ठीक ना बाबा। आप किछ ने ना होता। नहीं नहीं अगर किछ होतो तो हमरा मुंह ला के थूक दिया। ये हे बड़ा इनका की भेलन? ये पकड़ जाओ ना। की भेलन रे? ये कथि भ गेलियै? अरे बाप रे बाप। बाबा ए की भेलन रे? उठू ना। ओहो समझ गेलियो दीदी बैठू ना। ठीक से बैठू ना ठीक से। स्वस्थ बैठू ना। आय एकरा छोड़ दियो हमरा बुझा एकरो पर आ गेला। हां हाय नहीं तू छोड़ दियो एकरा। हां ये बैठ साधारण आदमी सब मगर त गाड़ी से बोले। ए के छे तू तू बाजबे? एकरा पहिले 7 गो आयल छलो। हां उ 3 गो पीछे छूट गेल छलो। 10 गो छलै। ओकर साथी हम छियो साला। अच्छा तू जाबी कि नहीं जाबी बोल? हम नहीं जाबो। तू नहीं जाबी? हां। तू नहीं जाबी? हां। तू नहीं जाबी? तू बोल तू जाबी कि नहीं? नहीं जाबो। तू नहीं जाबी? बढ़िया से बाजू ना कि अच्छी नहीं छी नहीं जाबो। हम एकरा साथे एकरा टेम्पुए पे घूमबो। ये दिया दीदी एकरा टेम्पू है देखियो ना। टेम्पू चलावे है। टेम्पू पर बैठेला एकरे टेम्पू 3 साल से टेम्पू चलावी है। भूत के केना मालूम कि टेम्पू चलावे है। बाबा एहन कह देथिन कि बेल बाबूर के किल्ला ठोक देथिन कि कभियो जिंदगी में नहीं आवे। ए तू एकरा रंग से जाके की लेबी तू बोल? कथी लेती से ल के चल जा कांच कुमार है। हां 3 गो कटिया तारी लेबो। सरवा 3 गो कटिया तारी लेबी आ 2 किलो 2 किलो कथी मुर्गा लेबो तब छोड़बो। मुर्गा लेबी तब छोड़बी। आ दोसर नंबर वाला कथी लेता? तोर दोस्त तोरा साथे तो 3 गो छलौ ना। हां तो दोसर की के मांग पूछ की हो? हाय मटके हाय बड़का कथी सरवा कथी रे एते मटका? कोको कोला। ओ कोको कोला आ साथ में देखी भूत के डिमांड पिज्जा। सरवा के डिमांड देखी ना की छै। गर्मी ज्यादा लागत रहे हो। हां लड़की के मांग बतो। लड़की के मांग? हां एकदम करक 56 चूड़ी छौड़ी चाहिए। अरे सरवा छौड़ी चाहिए देखियो कहानी। अच्छा जी ठीक हो तोरा मिल जतो। बाबा बढ़िया से दो सारा छौड़ी चाहिए 56 छुरी। सारा भी भगताई करते करते तो अपने हम कुमार रह गए। एकरा छौड़ी कहाँ से दिया ये सरवा के? आय पैदा कर जेते छौड़ी बौआ नीक भेली छी कथी भ यो यहाँ ठीक छी? हां ठीक छी। आय ए हम नीचा में कभी चल लेलिए। एकरा दुनू के हम चुली फोड़ देलिए और नीचा में केना ये हमें। हां एकरा दुनू के ले एगो चीज दै छी ठीक ने? की दियौ ना। हम जाइ छी मंतर आ जंतर है ओकरा ना लाल कपड़ा में बहन के टांग देबै बनेरी में ठीक ने? आ एकरो घर दिवा देबै ठीक ने? अच्छा हो हे आ कोई देखऽ के नहीं चाही जब भी बहनते तब हम कला देखेबै केकरो। हां नहीं देखऽ के चाही ठीक ने? केकरो ने। हां हैया लिया आ उधर तक पहनवा देबै ठीक ने? हां हां होत। हां हमरा सब के नहीं कथु देती बाबा। अच्छा हां होला है दुनू के ला। अच्छा त नहीं देता बाबा। हां अच्छा तो दिया देले ना होता है। ओय ये एकरा अचरा में बहन लिया बढ़िया से। देखिन तो हेराइयो देलके। बहन लिया अच्छा से ठीक ने? आई क्या कथी करबै? आई क्या कथी करबै हम बताबै छियो। तू 3 दिन तक लिए झाड़ा फिरे जे जाय है ना भिनसर भिनसरे। हां आ तभी खा लिया ठीक ने? भिनसर के हमरा नहीं झाड़ा लगी बाबा। अच्छा त साँझे का साँझ के लागे है। अच्छा होते बाबा होते। अच्छा ठीक है जो। आई एकरा नहीं कथु देता है बाबा। एकरा जंतर the then छी। एकरा ला जे देलिए हम जंतर। हां त जंतर केना केना के पहनेबै? है पहनावे के हम बता दै छी ना, हम फोन पर उ सब बताबै छियै। अच्छा ठीक। आ उ कहला कि सुन लेते ना आदमी सब। हां एगो एकरा कामो छै कथी करे के पता है ना? की कहलके ना कि भूत का टेम्पुले पर रहै छियै। हां आ उहा भी रहबे करते टेम्पुल के समस्या तो ओकरो जे है ना हम एकरा घर आके ना टेम्पुल के कोकिया गुहार कोकिया गुहार। हां कोकिया भैया सुनने छलियै कि कि मौगी सब के जानी जात के न होय बच्चा त अथी कोखिया पर टेम्पू आरी नहीं समझ लिया सब उ बात ने। एकरा टेम्पुल पर 3 गो जे रहे ना ओकर गुहार करबे। अच्छा होते होते कैसो ठीक छै ठीक है जा हम फोन पर बता देब का जंतर केना केना बहाने के तो होते बाबा त जाइए मंतर। हां हां जाओ जाओ ठीक है बाबा। चल बौआ खुश रहो खुश रहो। गोर लागे छी बाबा। खुश रहो खुश रहो। ठीक है बाबा जा जा। कनि हम अपन डार्लिंग के फोन लगा लै छियै, ओकरो हमर कहूँ भूत लागल होतै ने तऽ 2-3 गो मंत्र कहि देबै।